पुरबा बहैया मच्छर कटैया रतिया के नींद उड़ैया। कैला मालूम हो? कैला जार में कनिया मन परैया। देख दे अगर गोलगप्पा के देखी थी। ए दोस्त ठंडिये में मान लू दाऊ कहलू ना बिया कहले बिया करबे की केला न हो रहल है ना अभी होए न रहल है। बाबू के कहियो, बाबू के अहाँ अपना बाबू के कहियो प्रेम से। बाबू जार कटी छी सब दिन नमहर हो गेली अभी एते अभी कथी केस बढ़े के इंतजार करी था। त की करबी तो होते बाबू के प्रेम से पटाओ ठीक है। आ बात या हुआ गाड़ी अगवाला पठाइयो कहीं देखे है कि हम कहै जार जे कटि जतै तो जुलुम हो जतै। कहै छी ओना भूकंपो आवे वाला है अगला जार तक। मजाक ना हां तो कलू बियाह एहि लगन में। तो दोस्त अहाँ तो कहै छी बियाह कैली है त अहाँ के केना कनिया मन पड़ी हवे? ए हम अपना कनिया बियाह कहै छी देखी त तोरी के हम कथी रहली सोचले जे अहाँ जे केहनो शादी कर लेती एक महीना के अंदर में तो वही गांव में जैसे के दोस्तों के जुगाड़ लगवा देती हम आए वही जगह। हाँ केना होता? अरे रात में रहली सपना देखी तो हम रात में सपना देखली की मालूम है कथी? कि वन में सांप रहली बड़का बड़का बुझलिए जो मारे आदमी सब जुटल है वन में। सांप सही में न तो उखड़ल कहीं होते उखड़ल होते कथी से जानकारी ना हो के मतलब हम न देख गाड़ी तो नहीं हवा ये सब क्या आ रहल हो है आ रहल है। आबे दियो आबे दियो एकरो सबसे पूछ ले पूछ ले। नया साल में मिल गए देबो तोरा दिल गे, नया साल में मिल गए देबो तोरा दिल गे। खेलरिया हां भाई बोल ना की बात? की बात है बड़ा मगन में छी की बात? मगन में रहे वाला दिन है मालूम ना तोरा काल नया साल से नया साल जे है बच्चो हमर बाप त कहे गहूम पटबे जोड़े सार कथी करै छै घरे बैठ के। तू मगन में छी हमरा त गहूम पटबे जाय के बच्चो गहूम पटाउ की बच्चो तुम तोरा जोड़े मगन करू। ओ भाई तोरा बुद्धि न हो तब गहूम पटाबे जाके ओहि बहाने निकली है। हम कहै छी तोरा से सुना गहूम पटाबे ना निकली है कहे बाबू हम जाइ खेत ला तू खा के जइहा गहूम पटा। जब बाबू जे जतै एक घंटा बाद तो बाजो मार ना देती हमरा। रे बच एक घंटा में त की से की हो जतै? रे एक घंटा में कथी हो जतै? कथी हो जतै? एक घंटा में बियर पी लेबे मासु खा लेबे नया साल मना के छरा से जरो कूद लेबे बच्चा भाई गोबर खेत में कूद चले मालो से भेंट क ले पार्टनर एकरा कहत हा से बात देखी। रे ढौआ कहाँ से आते? ढौआ के चक्कर छोड़ू आ चलू आई पार्टी करी छी। पार्टी जे कजी करब त जो चार गोरा में कथी होते? ओ भाई चार यहाँ चार कोई न छियै देखियो वो आपस में हो तीन भाई बतिया रहली ओ चल ओकर भैया से चलो देखै छी की केना चलो बच्चो होती त हम सब अपना सब टीम में शामिल हो। ठीक है चल त देखै छी के सब बैठल है वहां के सब है चला करो से कहै छी उ सब लेकिन हमरा पूरा विश्वास हो। हमरा त ना बुझाय कि उ सब जतै ओकरा सब के जे काम होतै त थोड़ी जतै पिकनिक नया साल में सब गेलै केना की बड़ी खुशी चाहत। ओ हैप्पी गुसुक दोस्त हैप्पी गुसुक हैप्पी गुसुक। ओ ई ना बुझला ई फाइल इंग्लिश ई फाइल इंग्लिश फाइल इंग्लिश के फाइल इंग्लिश कत के कत फाइल इंग्लिश कत के हम त सिखाबै छी फाइल इंग्लिश ना वाला बात है फाइल इंग्लिश खाउ जाबै छी हमरा न छी पढ़ल लिखल ना ना एकरा कह दऊ बेसी चुनौनिया मिरचाई रे बैठू समझाबै छी आके नया साल के बात बैठू हम कहते छी आराम से आराम से बैठू नया साल के बात है बैठू कहै छी कहू ना हमर कहै के मतलब रहल कि नया साल मुबारक हो दोस्त। नया साल के नया साल के के बधाई हो बधाई हो बधाई बधाई। अरे कहलिए दोस्त हां जे आई नया साल है हां हमरा बुझाय अपना टोला में नया साल बुझाय छी केन कोसे बात हे हां हां कहै छी त जानकारी भेल हमरा त मालूमो न है मालूमो न कोन आदमी छी आहो न्यूज न पढ़ै छी हमरा की मालूम की मालूम घर में कोनो टीवी नया साल है न मालूम भेल रहा होते हमरा। ए त ठीक है न मालूम भेलै ना हां तब ठीक है ना नया साल है तो चलो ना एंजॉय कर चाय के दिन में बैठल छे ना मनहुआ के निमन बात है ना ये त ना निमन बात। ओही पुरबरिया गाछी में तो छोरा सब धुआं धुआं करे डीजबो बजाबी छै ना तब इतने ना डीजबे ना छोरी सब के लाइल नचवावे लागी देखियो तो तब रहली हम कहै छी रात में सपना देखली गाछी में भीड़ लागल है आदमी के ई त सही में सांप उखड़ली नया साल वाला यो। बुझली ना बुझ गेली बुझ गेली बुझ गेली। चल पार्टी कर चल चल पार्टी कर पार्टी जे केना लेट करै छी आबे जब सब बात कर लेबै तो के देखते ऑर्केस्ट्रा पार्टी जे करबै त पार्टी में त व्यवस्था करे पड़ती ना दोस्त। से तो सही बात कहै छी ढबो के व्यवस्था करे पड़तै। त ढबा ला कथी दिक्कत करै छी ढबा त जे लगतै फाट से देबै। एना करू त हां फाट फाट के त बात छोड़ दू। हां एना करू कई गोरा भेली अपना सब अपना सब 6 गोरा बुझाइ 2 3 4 5 6 7 गोरा भेल। एकरा बाप से पुछली एकरा बाप से पुछली नहीं नहीं एकरा बाप से कथी छोटका धिया पुता अथी बनभोज में कथी बिगड़िए जतै। बाप से जे पुछबै ई एना कुटी कुटी काट देते। आई नया साल के दिन है आई बियर ना रखो सब तोरा चलतै। तोरा रखबे ना ना रखबे ना भगा दो एकरा कहतो जो तोरा न रखबो हम पिकनिक में। चल हे भैया रखला ना हमर बाबू न कहतु कहता ई सब हमरे अड़ोसी पड़ोसी न केहू कहतु कहतियो। दोस्त अब की करबै धिया पुता तब धिया पुता है लेकिन सब त जानै छी आइ काल्हि के धिया पुता बजो 12 वर्ष के है से ना ना दुखित रहै छी सिगरेट राख लेबो तोरा राख लेकिन साला आइ के बाद हमरा जरूर घूमे पड़तै कह दै छी ओकरा सबके संग छोड़े पड़तै। हां भैया तोरा इंग्लिश हम समझा देबो भैया। इंग्लिश सब देले साला हम पढ़ल लिखल छै फेर उल्टा बोल अंग्रेजी अभी छै हमरा सिखाबे ला आप तो अपने अरे सार के कतर छै इंग्लिश कतौ ना बोल इंग्लिश ना बोल। ठीक है राख लेबू बात बुझ गेल ना राख लेबू तोरा अंग्रेजी ना हमरा सिखाइए। अच्छा ला ला भैया चलू ना ठीक है तो चलू त एना करू ना त चले से जे पहिले अहाँ जे है एना करू कि चूल्ही के व्यवस्था कर दियो चूल्हा के गैस चूल्हा के गैस चूल्हा के हम ठिका उका न लेब झूठ गैस के चला ले तो कथी के व्यवस्था हो ई चला गैस के ले गैस के गोलगप्पा गैस के गोलगप्पा के व्यवस्था एना कर कह दे हां कह देबै तू गैस के व्यवस्था। हां ठीक है ठीक है अहाँ कथी के व्यवस्था करबी दोस्त कथी सब गोरा मिल के व्यवस्था करबी के एक आदमी से कर एगो बात अहाँ के कहै छी न कहू न सब गोरा के बारी होतै न दोस्त ला मांस ला आनि देब हम मांस है कि ना हां मांस ला दे दोस्त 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 आ मुरी हम लाए। हां ठीक मुरी मुरी हम लाए हां दोस्त मुरी हम लाए। तू कथी लेबी भाई कहू हां काहे न काहे दोस्त हां अपना माल के बुला देबी माल के बुला देबी ए अच्छा न जे आयत न दोस्त तो बुझ ले दोस्त एगो बात अहाँ के जे माल आयत न तो सब गोरा के समदर में काम चलाबे ना से बात नहीं छोड़ो चलो अब व्यवस्था करै छी माल सब के लागे है कि ना। ना दोस्त ई बात क्लियर कर लू काम समदरका में चलबे पड़ती दोस्त की विचार है सोच लू समदरका बोलो भाई क्यों कई आदमी है 7 आदमी छी पूरे आदमी पार्टनर देहो ज्ञान देख ले। हां बोलो सकर भी 7 आदमी छी। आ कहलिए दोस्त हम दोनों कोई माल जोड़े रहबे त न होते अहाँ सब देखबे त न होते तो कला होते तब तब मजा मारे बोलो सकर ई बात सकर भी कि ना से बात कहू माल वाला बात त मसाले आनि देबे त रह दियो न सकार भी मतलब ना भाई मन ललचा देलक दोस्ती मन ललचा दो भैया हम बुझैत रहलिए 7-7 आदमी के अहाँ के सकार नहीं मामूली बात है। कोई बात नहीं अपना सब मसाला आनि देबे अहाँ ठीक है आ चलू सब आदमी व्यवस्था करै छी आ हैप्पी न्यू ईयर एक बेरी आ नया साल के बधाई दै छी। हैप्पी गुरु के दोस्त हैप्पी गुरु हां हैप्पी गुरु के मनबे के है ना। चलू माउस के रस शुरू शुरू करू चलू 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 नया साल एकदम मस्ती से मनबे के चलू तो 7-8 आदमी भ गेलै मस्ती से आ पी के पूरा गांव कूदे के चलू चलू पी के आइबा से चौरी में से पी के दबी न तो पूरा गांव में कूदबी तो। छोरा सब कहले छली जल्दी हम जल्दी खेबो करबे ओइ देख देबे त बहुते टाइम लागि ओइ देख जाइ हाली हाली बाबू हीरो गेले बाँहि चोट के बाप रे छोटो बड़ी कस के लागि जाइ छी हाले त नाहे न भात आदमी जमा उ छोरा सब कहले रहले अइबो ने आइब कहाँ आइल एकटा त कहल की भए गेलै अभी पति हम ताले बैठ के वेट करी छौ। नया साल में रह हरिहर जन हैप्पी न्यू ईयर। दोस्त अकेले छी? हां कहाँ एली छोरा सब अकेले बैठल छी। ए मसाला लेके हम अभी एलिए। आ कथि लेके एलिए दोस्त? या ना कराही लेके हम एली। कराही कराही यहां ले ली खाली। हां त कराही हम लेके एली। उ छोरा सब त कहले रहले मुरी उरी सब लेके आए। चलू ठीक है त आ गेले त बैसू। आप बैठू कथि उठू? छोलनी कहाँ है? खाली कराही हवा। ए हमरा घरे न रहले मछरैया छोलनी त केना लाओ? नहीं रहलिया त ठीक है त उ छोरा सब जा रहले पिकनिक के। चलो ओकरे से मांग ले छी की ये ई सब है। हां हां उ छोरा सब ओइ पुरवारी टोला के छोरा सब कठौती आथी कराही लेके छी कैला। यार देखी रहल अपने सब बनभोज कर गेल रहली बनभोज करे अभी एबे कैलिए अहाँ सब बनभोज भे गेल पूरी से झेप भी जाइ छी अहाँ पूरा ऑलरेडी झेप छी पहिनी ते कहले छुनली कढ़ाई दोस्त न लाल के घरे से कढ़ाई आनले छुनली छिपा नहीं धऽ दियौ। ये दोस्त आप जाइ छी आप दूर तोरी के बैठू ना ए बैठू ना बैठू ए त की भेली दोस्त आ जाओ ना अई बने होती ना तनिका दिन हो जाती त अई बने ताले साइड में सुतू तनिका दिन हो जाती तो अपने आके हल्ला कर देब। ए दूर तोरी के बैठू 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 एक मारब सब आदमी दोसर वाली मुर्गा आने के लिए चलो चलू बैठू। तो की ना तो आप तो उ छोरा सब तो बहुत लेट भे गेल ओकरा सब गेल छै मुर्गा आने गेल। आयो हमरा से जे मुर्गा लेके अहाँ सब चल एलिए आ पैसा कहाँ देलके पूरा? अहाँ से मुर्गा के लेलक? हम रविंदर लेके आलिए। तो रविंदर कहाँ यहाँ आयल है? मुर्गा लेके आयल है हमरा दू ना बैठू अभी जे ओकरा से बात करै छी त पैसा दे दै छी। पैसा 40 रुपया बाकी राख लेलकी हमर आज पैसा देले रहली ओकरा ई 200 रुपया देलके देखी में धैने छै देखा दू की ओकरा मिला के पैसा ओकरा देले रहली त ठीक है बैसू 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 ठीक है मार दे कहीं के मुर्गो के पैसा ना आए तो यहाँ के बैठल मुर्गा वाला एकरा तो 40 रुपया रहली कमे देले आके कहीं कहीं न तो देलके देखी छियै नाम तो रहली दोसरे के कहले की बात है? हां ढोवा छोड़ के चल बाकी लेके चलेला। हां ले लियो तो तोरा ढोवा देबो ना देबो ना तोरा ढोवा। तो बाकी कहे के ना चाहे रविंदर के तो हम चिन्है छियै आए वो हमरा दे देते अहाँ कहती वो बात वही है तो ठीक है जाना हम दुकाने पर तोरा पहुंचवा देबो ढोवा अभी बनभोज में। अच्छा ठीक है ला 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 तो मांग से तो मांग चुका देले नया साल के मार दे रे गाड़ी से मार गेली त केना महंगा दे ढोवा दुकान पर दे देबे एकरा ढोवा दे। अच्छा ठीक है ला ला चलै छी हम जा। आ ठीक है हे हां आ कनी माउस कनी डंडी जे पूरा टाइट क के दै छ से नया साल में नव चकन का लिवा देबे। अच्छा अच्छा कल से एगो पिछली बार देबे बोले। ठीक गैस वाला कहां गैस वाला कहां गेलो? देखू ना हमरा त कहां आले अभी तक ला देखी तो लेट पर लेट करिए सब जल्दी करत से आ गेल आ गेल आ गेल गैस वाला आ गेल। ये बताइए वाह वाह घुसकी सुबी अभी चुल्ही ले ले हाथ में उचकुन वाला चुल्ही है चुल्ही है आवे दियो आवे दियो आ आ नहीं त खाते ताकी छै गोलगप्पा कहली गैस गैस रहली कहले गैस कहाँ रहली है तो चुल्ही हम दोसर आदमी से मांग के ले ली है। आ गैस दारू दारू मारू एकरा मार। अरे गैस का गैस का गैस का चुल्ही लाबी चुल्ही काले गैस लागला त चुल्ही लागला चुल्ही रे रुक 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 अरे रुको ना तो मारते रहे साले तू गैस लगे ना वाली चुल्ही लाके आली चल मार रुक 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 ओए नी याव नहीं ये वो नी ताकू आबू नी कदम के गाछी वो नया साल है पिकनिक मनावेला नहीं ले नया साल न भेली व्यवस्था तब चुल्ही ले त की भेल कहे के ना चाहे कोनो बात छोड़ दे छोड़ दे आप जे है गाड़ी के कार्यक्रम हेलो तो जरना के तो तो जरना हम तोड़ देबो चल चल जल्दी करो जल्दी करो ला ला मदद कर चलो चलो दोस्त दोस्त अहाँ के तो पेट भरले हवा जाओ कनी जरना तोरे में मदद कर चल चल हां दो तब ना करू ना उ सब जरना गाली लाबे ना काले प्याज उयाज काट लू ना। हां ठीक है हम जाते गप्पा तू सुन ना कर तू प्याज काट लेता ले हम प्याज काट ले काट जल्दी करो जल्दी टाइम नहीं टाइम नहीं टाइम नहीं टाइम नहीं चुल्ही में छू पूरा जाम लगा देले तब आँच केना लगतै भेली बनी हो ए भेली लाओ ना प्याज वाज ए ओकरा कथि रहली लाबे गेल वाला है उ लौती पहले अहाँ के काम भेल भा गेलै हमरो मार लाओ ने नहीं त ए लाओ ना लू ने यार ले जाओ ई सब धुआं धुकुर के त कैले हवे आ धुआं उठबे करतै भनसावती त धुआं न उठतै ए धुआं कर आराम से गैस लाबे के त गोलगप्पा ले लके चुल्ही धुआं त होइबे करत गोलगप्पा गोलगप्पा के गोल बना देबी रुकू नहीं गोल कर देबे ए तेल काहे रे तेल दही तेल लाओ ना ओ मारा तेल लाओ ना जल्दी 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 लेट होई छै धर पूरा धर दे पूरा धर दे ए धर ना पूरा रे ए तब हम कहू चोरा के कथि करबे रे भपका ना सीधा चुल्ही पर ए भपका रे ई फेर बुझाया घरू ले जाती से घर ले जाके बहु कन बहु रे लुका ले ले वाला तेल घर भपकाबे छै त बन में भपको हां नहीं बहु लागी बुझा ले जाते या जा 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 ना करब भेली जा आँच लगाओ ना बराबर से के आँच लगबो सब नाश कर देते सब। बुद्धि ना काम करै छौ बढ़िया से लगा ना पूरे धुआं धुआं कर दे। हम कहै छी एको नया साल है पूस में देखियौ त अपना सबके होइ छै बैसाख में नया साल आ ई पूस में एको नया साल है। देखियौ दोस्त एना है धुओ लगै छै कहै छियौ कहू ना एना है ई नेपाल के नया साल ना है ई अंग्रेजी नया साल है। अंग्रेजी नया साल हाँ ई कोन नया साल भेलै अंग्रेजी इंडिया वाला सबके नया साल भेलै। अच्छा बुझली त अपना सबके ना है इंडिया से त अपना सबके सब दिन के जानै छी कि बेटी रोटी वाला नाता है। अच्छा न बुझल हाँ हाँ बुझली बात। ओहि सोच के अपना सब आई नया साल मनाबै छियै दोस्ती रिश्तेदारी के हिसाब से मतलब वाला साल के नया सब अपने मना देली ना। अपना सबके दूगो नया साल भेलै दूगो भेलै। हाँ इंडिया वाला सब बिहार तरफ के आदमी सब होती मनाबित नेपालियों की करी बारी सब नेपाली त सब मनबै छी करी बारी सब होती मनाबित सब खाइ छी माउस पर ध्यान देबो नी आ सब जरा देती सब बढ़िया से ले ना बढ़िया से भभकाबै छै खाली की ए भभकवा के छोड़ दियो ओकरा कर दियो मन लगा के। हां त करू माउस बनाओ भभकवा जी अहाँ बढ़िया से धुआं लागी छै हम कहै छी धुआं कला होई ई भभकवा के नेत में गड़बड़ी है त की करबी दोसा चुल्ली में त एते कोच देले जा भभकवा भभका देले भभकवा के ना चाहे की करबी दोस हौ की करबी अब जे है दुख सुख क। अच्छा एगो गाना सुनाओ अहाँ गाना सुनाओ कोनो दोस्त गाना नहीं अभी अही में अपना में से दिउ त एगो गाना रसगर चहटगर दिउ दिउ बम दोस्त आयो दोस्त। हां दोस्त अहाँ कहै छी हमरा गानो न अभी आय। हां अच्छा एगो बात करू नाचे अभी अहाँ के ना दोस्त ओइसे हम दू कोस दूर रहै छी नाचू न अभी ना दोस्त ना दोस्त ए केहन बात कर देली थपड़ी बजाबे अभी आ दोस्त थपड़ी त कोई बजा लेते अच्छा बड धुआं लगे छी आप कहै छी ना बैठबे ना दोस्त बैठू ना बैठू ना मार बैठे तो अरे बैठे तो चलो पाछा बैठी छी केनका ना बैठ पाछा बैठो। हां दोस्त कथि कहै छलियै अहाँ कहू त कहलियै अब प्याज अभी तक कहां गलल है नून न मारलियै नून गल गेल मार देले गल गेल एकदम टनाटन गल गेल। ए मांस धर ना मांस धरू ना मांस प्याज गल गेल आयो। हां ई कहली मुढ़ी वाला कहां रह गेल पानी गार के मुढ़ी वाला के होती कहीं कथी आप कहू छोड़ू ना महाराज हमरा त बुझा हमरा बुझा बहु मारे लागल होती ओकरा घरे के फेर हां घरे के फेर बहु जब मारे लगती त अपन मुढ़ी पहुंचा दो जाओ बहुए ल रहती अपन सटल नया साल के दिन में फोनो त न लगे छी दोस्त की करबे आ रह गेली कहां जे अब अब होती तभी अब बुझाबै न की कहां रह मुढ़ी लेके लोग उड़ी तभी छै एकरा से बहुत से होती कहीं मार खा कहां नजर पड़ी हमरा कहीं कहै छी अब की करबी दोस्त देखियो ना जा के टपकल बीच में ए ई ते छक्के लाल है धुआं कला उठे लगली फेर नो दोस्त एते लेट लाग जाय अहाँ के आबे में। ओ दोस्त अहाँ बाते न बुझी सब साल आइल है बहे दिमाग खराब करे जबे घर सब निकलनी मुड़ी लेके बहे के भरि पजा के पजा लेलकी है। आप कहो त रसगुल्ला छोड़ के अथी बल साहेब जब से ठीक होतै त तना ले लेती जाओ ले लेती हमहु सब हमहु सब छियै छक्का लाल जो केहन भे गेलै आहू बात बोले लगले तब तब रहिए अहाँ के मन सुखा रहिए चपले अहाँ के तब तब रहिए तब आइल हुआ मन सुखा आइल है। हां आइरो आइरो छरा तो पछियारी टोला वाला छरा सब जोरे गेल रहली पिकनिक मनाबे रे मना लेलियो नी दोस्त अहाँ एकरा बोलैलिया बोलैलिया ना अभी सामान कमी रहली लियाल का रहली छली अच्छी पास हम न रहली लाइल बोलली ले ले छी दोस्त सब त खाए पिए के आइल है दोस्त मुरी त कम में है लेकिन दारू न मिल बांट के सब आदमी खा ले दारू न दोस्त होती त मैनेज करो साली के तना भेंट करा देती है नया साल के दिन में। ओ दो साली हमर एकलौती है ओ हमरा की कहत रहे जीजा ही जोरे हम जाब दोस्त एना हमरा बुझाई छका लाल साली जे अहाँ के एकलौती हबा साली जे एकर एकलौती है घर वाली कई बहिन हबा मोर घर वाली दुया बहिन है त एगो घर वाली त हेबे के साली त एके गो भेलै न त भेंट है हाथ खाले मिलैती है ना हम सब कथि पजियब हम सब कोनो दोस्त लेती ठीक दारू मुरी दारू ठीक किलो दारू ओन्नी दारू ना ओन्नी मा जरा देबे की हो गेलै ना अब रेडी है ना। हां ठीक है आ कोची रेडी है की हो गेलियो या हो गेलै कहीं बुझाई छी रेडी है की अरे तोरी के देखे में तो टेस्ट लगी छै सेम सेम हमरा एगो गर्लफ्रेंड रहे ना ओकर गाल हमरा याद पड़ गेल कलर देख के एहने लाल रहे दोस्त एहने लाल रहे सेव जी का। अभी तो हम कहै छी सेव एकरा गाड़ी में फिकाए ना। हां हमरा सब माल के काहे लाल है ना जल्दी करू दोस्त। एगो बात कहबो दोस्त लागल पानी चुए लागल मुंह में लागल त छेबे करे गप्पा लाले के खाए में मजा आवे छै। अरे तोरो मालूम है एक त साला फालतू न बजी छौरा ए जरा कह देलियो एक त 12 खुशामत है तोरा बनभोज में रखबे कइलियो आ ऊपर से अभी त टंकी लाले खाए में। हो न दोस्त अहाँ के माल सबके माल देखी त कथी बजी छै हमर माल सबके माल फेर एना बात रहै छै बाजी दोस्त ई गोलगप्पा के चलते तो धुआं लगी तो बुझी छी गोलगप्पा के चलते अब हो पीत मसुर के रह गेली कहलक गैस लाइल चूल्ही लाल कर देती एहने जेना मांस लाल हेतै ने काल अहाँ के तो भौजी कहाँ दुनी सही पकड़ लिया है ना। लाओ पत्ता उता लाओ सब चीज रेडी लाओ जल्दी ए पत्ता उता लाओ दोस्त आय ये बात अहाँ सब बोलली है कि हमरा माल के जे गाल लाल हवे मांस देखा तो यह बात हमरा याद पड़ गेल या ई मनसुखवा ना हवे एकरा जे एक बेर हमहू पिकनिक पर गेल रही की। अच्छा कोई अब पिकनिक में गेल रहे रे गए बाबा ताल में गेल रही मनावे पिछला साल। अरे बाबा ताल कोई आई रे अहाँ के मालूम ना हवे बाबा ताल के साइड में भाई हम जानबे ना कर छी बाबा ताल के ई शमसी बाजार ल। हां हां गेल छी गेल हां सब त गाल के हमरो लेल चलती एक दिन। अच्छा ठीक है ले चलो कौन कौन ना गाड़ी पानी धरनो में गनका गाड़ी के बात न बुझ धरी धरी अब बरक जाती हो पूरा दा दियो पूरा पूरा दा दियो दा दियो पूरा पानी पानी धरू न पूरा वो मारा। हां त बोलो बोलो छकालाल बोली ना। तो यह बात हमरा इलेगल कहे हम दोनों को गेली। हां मनसुखा हां हां ई मनसुखो हमरा बुझाया। हां एक नंबर है तेज हवा छरा ई। हां एक नंबर है ठीक है कोनो बात न हो गेली अब हाथ लगाओ जोर से बरकाओ जल्दी। आ छकालाल कहि न त की तेज। हां एकरा त तेज क्यों ना हमरा त ले गेल बोला के ई फेनु धुआं उठे लगले। हां भाई लहरल की ना धुआं। हां आप कहू ओ दोस्त गैस है कि से कहिया कम करिया बेसी करिया एकरा मन है गर्दन चाट देते सोचे गोलगप्पा के वजह से ई सब हो रहल है। अरे तू अपन कहानी कह ना त की हम कहि दुनू के त गेले रही त ई मनसुखा हमरा कहलक बोलू चलू दिया दुनू को हम त गेली दुनू को। हां मनसुखा ना ये बात अहाँ बोल रही कि ना दोस्त? ओई के बात बोलल रही कि ना बोलल रही कहि ना ना बोलल रही हम ई बात के। अरे बोल ही ना अरे बोल लाज लगै छौ फेर ई झूठ बोलिया अरे झूठ रहे बोल। अच्छा अरे करचुल हटा नहीं बस गरम होते गड़बड़ा गेल ई हमरा बोला के अपना सबके सामने में देखू ने केना ला जाइ छै जेना कुछ जानबे ना करे। एकरा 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 गर्लफ्रेंड के जब मुंह देखली ना दोस्त हम सुतलो नहीं छी त हमरा ओहे बात सोचाइत रहे कि ओकरे चेहरा हमरा आगू में आबैत रहे। परासन के रे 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 बाप रे बोतरा बोतरा ना देखी छी दाढ़ी रे दाढ़ी दाढ़ी एते के रख अरे एकरा महल के दाढ़ी है दाढ़ी रहे रे दाढ़ी बात छोड़ू ना रे वही केना भे गेलै रे दाढ़ी। लेकिन एगो बात कहू देखियो एते आदमी जे बैठल छी अपनी सब नया साल के नाम पर कम से कम भेटली त सब गोरा आनंद है कि ना। देखियो है ना पड़ोसियों देश के नया साल है तो की हो गेल दोस्ती यारी मेल मिलाप होय के चाही मनैबते रह मनैबते रह है कि ना कोई बात नहीं बड़े गेले है पता उता के व्यवस्था। ठीक ठीक दोस्त कोनो बात नहीं लबे सब करू ना गाड़ी के कार्यक्रम छोड़ू हटाओ हो गेल त उतारू ना ओइ के नीचा में उतार के धरू ना पहिले उतारे छी उतारे उतारे छी पत्ता लाओ ना गोलगप्पा हो गेल अब पैरा तक ये खाय पियब जल्दी सब सुत रह तब घर आ उ कहां रह गेलै बुझाय ओ नहीं देखी त रविंद्र दोस्त कहां भाग गेलै ओकरा फोन आयल रहलै ह खाय के बेर में ओकरा फोन चलि अबै छै रे खाय के बेर में पता ना छूट जाती त कथी छूट गेली बोलू पार्टनर न बुझली नया साल है गर्लफ्रेंड होते फोन कैले तो अब बाते न बुझी छियो सब बात हम बुझी छी लाओ बन गेल त पहिले लाओ पता लगा गेली दोस्त यो ए आ गेली पता लगाओ पता पता लगाओ पता ए देव ओ दोस्त लागल हवे जल्दी जल्दी भूख लागल हवे ओ दोस्त लाओ न मुरही ले के आओ न जल्दी का मुरही मारा ए पता लो ना सब लाओ ला पता ला पता ला पता लगा कहां रह गेली रविंद्र तो वो अभी तक ना ले ओ रविंद्र चाहो या या ए तू कहां भाग लू न पत्ता धरू न खाओ न हमर तोरी के धारू न पता मनसुखा जी कैला दोस्त एक मिनट गड़बड़ भ गेलै कथि गड़बड़ हो गेल ए कथि कहू फोन आयल छली अभी ससुराल से हां हमर साउसे मरि गेली दोस्त ला वा देखो केना अपन ए साउसे कहीं सतवा अपन भेलै सतवा ना होइ छै सतवा खा लेती सुनो न कोनो बात साउस मरि गेली न हां तो साउस मरि गेलै कनैबो न करिए दोस्त कथि कहू सुनू न साउस मरि गेल त कोनो बात केना खते केना खते है कि न साउस माये समान होइ छै हां अथे दियाद के अबै अहाँ के दोस्त एगो है ओइ छक्का लाल हमरे दियाद ही ए ओ दोस्त ई अब जाओ ओकर साउस मरली त अहूं के साउसे भेल ना दोस्त ई त गद्दारी होइया ए छक्का रे बोलबे में चल दोस्त ई गद्दारी होइया करे ओकर साउस है ओकर आ हम केना न खबै साउस ओकर न केना खते हम कहै छियै हमर साउस चल रे छक्का लाल बच के रे छक्का लाल त खाय के लागी नहीं मना खाय ला खाओ बनले है लेकिन अब अहाँ के ईमान जाने आ धर्म जाने हम कहै छी साउस से मर गेली केकरो त खा लेबै माउस खा लेबै यार हम जाइब कहीं रास्ता में गिरिया जाइब चल न तू जाऊ रे आबे त ले जाबे समय कुछ भी कह दियो महाराज कहीं के हम ओकरा से हम पूछी छी कि लू पता लू अहाँ सब पता लाओ नहीं हम जाइ छी तोरा बाद में ना खाली तब ना आलू कहे रे सार बाद में कहियो भाई हमरा ये विपत पड़ गेल सार हम के ना आवाज जाय से सारे ते मेरे सब बरले सब मुंह में पानी दोसर दिन खियाबो मां सार दोसर दिन गिर के खेबो तिला संक्रांति में लाई देब अहाँ के तीनों खत्म के चल ना देबू जाओ जाओ देखियो गाय जाओ बांस उस कटवा देबे बढ़िया है साला आउट हो गेल अरे मुरी डाल जल्दी डाल मुरी डाल फटाफट दियो दियो गोलगप्पा दोस्त दियो सबके ओइ दोस्त के दियो यो हां दारू भ गेल दोस्त हम तो नहीं खाए ओइ में से खा के लिए बहुत हाँ क्या धारू धारू आ दियो एकरा दियो दोस्त आरो लेबै ठीक है बैठू ना बैठू ना पड़े हां खाए तो कोई आरो लेबै नया साल है तो ए लू ए मनसुका दोस्त लेते आरो लेते लू गोलगप्पा दोस्त अपना ला रखले रहब लागी राख बचाइयो उचा के दारू एमे से धारू दोस्त तो बैठू है यानी बैठू आ एके बेर सब आदमी हैप्पी न्यू ईयर के हाँ बधाई दियो सब एक दोसर के आ नया साल के सब आदमी के शुभकामना रहो हमरा तरफ से ए दोस्त लू ना आयो अहाँ सब कहाँ दै छी शुभकामना ढौआ लगे शुभकामना देब ना ना दोस्त ना लगे हैप्पी न्यू ईयर दोस्त लू दोस्त भेले भेले दे दियो देखी त एके गो पीस दैलक हमरा दरबे के दरबे एगो आरो गोलगप्पा गस के जगह पर चुली दर एक पीस आरो गोलगप्पा आ रस आ पहले सबके पूरा दै छी तब देबै ना दियो दियो सबके दियो तब देब बढ़िया से दियो आ ये नहीं एके गो परल तीन गो और दियो दे ते पहले ओकरा सबके दे अच्छा ठीक है अहाँ के न पड़ल माउस दोस्त ई चोराइयो के डरी छै ई चोराइयो के डरी काम रहते आलू आलू पहले आ ये नहीं एके गो है आलू न दोस्त एहिमे दियो ना इनका बेसी से आरो लेबै दोस्त देखी तो कथी बजिए खाऊ है आप कहबे न करबे दियो एकरा सबके अहाँ कहाँ खाइ छी दोस्त खाउ न हम बैठे छी अभी एहिमे धले भी दुनू गोरा त न होतै हां तै होते तै होते आ पानी पूरी न खाती त केना होते हैप्पी न्यू ईयर बोलू एक बारी हैप्पी न्यू ईयर।